लहरिया लुटुए हमर बो, लहरिया लुटुए हमर बो, आ दिन राति सेवा करब अहाँके, लुटुए हमर बो। बाप रे, ये मन में जे जे आबे ना निकलि जाइ है, निकलि बात जाइ है। आइए आँय? अहाँ जते सेवा हमर करै छियै, अहाँके मन नहि होय कि हमरो कनिया हमरा देह जाय दे दोसर के मौगी जकाँ? बाप रे, हम बच्चा रहिए ना, जैसे हम पढ़िए लिखिए तो हम सोचिए कि बहुए बुझाए जाते होते। हाँ, आ जब जो जो जवान भेलिए तब पता चले कि नहीं, बहुए के सेवा करे में फायदा है, बुझलिए? सेवा करै छियै ने तऽ हमरा बड़ नीक लगै, मतलब गोर हाथ जाय दै छी, काम काज कऽ दै छी तऽ हमरा बड़ नीक लगैत रहैए। बड़ नीक लगैया। कहियो देखियौ अहाँके, कहियो कहलियै हम जात हमरा जाते लए? ना। कहियो? से तऽ हम जातहु जाइ छी अहाँके तऽ हम मना कऽ दै छी। उठि के बैठ जाइ छियै। तऽ की? तऽ हँ। बाप रे बाप, तेते हम आयल रही नैरा से तऽ पातर लिख लिख रहियै, ये। तेते हमरा खुआ पिया के अहाँ कहै छी जे चौकस कऽ देलियै, मोट कऽ खाने देलियै। के तेहन तेहन बनबै छियै जे बुझिते छियै। आ अहाँके आ छोड़ऽ के मन नहि करै है। हमर बाबू दिल्लीमे धरा देलकै नौकरी, से तऽ अहाँके पता है, 30,000 के महीना दे, लेकिन करैमे हमरा नहि मन लगलै। अहाँके सामने जे रहै छी वएह बड़ नीक। हम तऽ कहै बुझलियै? छी कमायब खोटायब पाइ कौड़ी रहतै तऽ आब अहाँ एकटा छियै, तकरा बाद दूटा, आब हमरा लगाके दूटा भेल यै की, आ तऽ धिया पुता जे होतै तऽ पाइए नहि रहतै तऽ की करबै? ए, कतऽ से ओकर परवरिश करबै? हमर बाप के कते अर्जल है धन सम्पत्ति, उ तऽ खाइते खाइते हमर नाती पोता खेतै तैयो नहि सधतै। देखियौ, धैल अन्न जे खाइ छै तऽ ओ खर्चे होइ छै ने। खर्चा। कमा के जे खबै से जे रहतै, पहिलका रहतै से बचल रहतै। अहाँ जे सोचू, बुझलियै? अहाँ से अहाँके सेवा करे से हमरा फुर्सत होतै तब ने कमेबै। देखियौ। बुझलियै, ये हम नहि चाहै छी कि एक मिनट अहाँके छोड़ि के रही, बुझलियै? नीक नहि लगै है, बेचैनी छा जाइ है, छटपटाए लगै छियै। से तऽ अहाँ एक छटपटाए मिनट लगै हमरा छियै। छोड़ के रहबे नहि करै छी। आहा हा हा। आह, सुनू ने। हँ। आइ ने सोचलियै हन कि की कहू? आइ हटिया बजरिया जतियै। अकेले ने, अहूँके लऽ जैतियै। हमरा? हँ, ए आ बाप रे, हम कही वाला छलियै आ अहाँके। साड़ी में ने अहाँ सूट सलवार जे आनै छै हरियरका वाला से पहिर लेब। आ दुनू गोरा जे चलबै ने, लोक जरतै। बाप रे, देख पड़ोसिन झक मारतै, हम बुझै आ नहि हम छी। चाहै छियै कि लोक जरे, जरे। देखै। ये हमरा बियाह जब नहि भेल छलै तऽ कहै रे कलुआ, एते पढ़ि लिख के करबे की? करबे की? तोरा तऽ लगे हो करिकियो बहु नहि भेटतौ। तऽ आ से देखी, से देखियौ, कह भगवान दियौ। देखलकै, कहै छै हँसल, एहन सुन्दर हँसल बहु। नीक आ खसल नहि नीक। हँ, एहन सुन्दर बहु हमरा गाँव में ककरो नहि, ककरो नहि है। बाप रे। पैर के उंगली तऽ घिन फोड़ दिए। आँय? बाप रे बाप, आहा, जब जतबे करै छी तऽ नीक जकाँ जातू। हँ, ये आ कनि हौले हौले फोड़ै छै, कहीं टूटि गेलै तऽ ओहोमे दवाइ खर्चा पड़ि जेतै। एना केना टूटि जेतै? अहाँ कोनो कोनो लूर से बचल छी? अहाँके सब लूर अबैया। सब। कहू किछो। अहाँ एते लूरगर छियै, एते पढ़ल लिखल छियै, तऽ ई सब कहिया सिखलियै? ये हाँ? पढ़ाई लिखाई की खाली किताबे कॉपी पढ़े है? हमर जे सर छलै सब रंग के पढ़ाई पढ़ाबै छलै, बुझलियै? हाँ, इहो सब। होम साइंस, केना खाना बनायल जाइ से, इहो सब। बायोलॉजी, हँ। जे बहू के केना सेवा कयल जाइ छै सेहो सब? इहो सब सब, बुझलियै? आउट ऑफ नॉलेज जकरा कहै है। आइए तऽ अहाँ विद्यार्थी छी तऽ एते सेवा करै छी बहू के, आ उ सर अपना बहू के कते सेवा करैत होत? मत पूछू। एक दिन सर के हम गेलियै देखे ला, स्कूल बंद छलै, कहलियै देखिए की करे। हमर सरो जाते छलै कनिया के, बुझलियै? हाँ। हाँ। देखिए। बाप रे, तब हम सोचलियै कि जब हमर सर जाति सके है तऽ हम आर तऽ विद्यार्थी छी। हाँ, तैं दुआरे। हाँ। जरऽ वाला जरैत रहतै। रे अड़ोसी पड़ोसी ककरो भेलै भूख रहत ताहू में। हमरा अड़ोसी पड़ोसी से कोन मतलब? अहाँ ठीक रहबै, हम ठीक रहबै ने तऽ दुनियादारी कहूँ जाय, ओहिसँ हमरा कोनो माने मतलब हम नहि, ठीके कोनो माने छी। मतलब। हमरा तरफ से अहाँ एकदम बेफिकर रहू, बुझली? हाँ, आ सोचलियै कि आधा किलो मछली आनब। देखियौ, आधा किलो माछ में की होतै? आँय? ना। बाप रे, खौकार है। 1 किलो लऽ लेबै। हाँ। आँय? 1.5 किलो लऽ लेब। 1.5 किलो? हाँ। अहाँ चाहै छियै दिन राति खाय? हाँ, ये। अच्छा ठीक है, 1.5 किलो लऽ लेब, हम अपने बनायब। हाँ। देखियौ, हम सोचने छलियै हम बनाब। ये अहाँके बनबै देब कहीं आ ये हाथ गोड़ किछो तऽ झड़कि पड़ि हमरा गेलै तऽ करऽ दिअ, किछो तऽ किछो हमरा नहि करऽ करऽ। दिअ। किछो नहि करऽ दै छी अहाँ हमरा, सब काज अहाँ अपने करै छी। आ बुढ़बा कतऽ गेल है? बाबू कतऽ गेल है? दूर जाय दियौ ने। आँय? केम्हरो गेल छी। उ तऽ हरदम बाप घूमिते रे अबै छै रहै तऽ ये। तो नहि कहै छौ कमाय ला आ तो नहि कहै छौ कमाय ला देखियौ आ हरदम कोनरैत रहत हमरा पर बुझलियै कि घर पर किया है घर पर किया है आ उ की जाने गेलै कि घर पर ई कई दुआरे है उ कई दुआरे देखियौ कखनो कखनो बाबू नीके गप कहै छै आँय? बाबू कमाइ छथिन तऽ घर चलै छै अहाँ जे कमेबै तऽ कमसँ कम बैंक बैलेंस होतै ने तऽ कखनो कखनो बूढ़ आदमी छथिन ने नीके गप कहै जे छथिन हम कमेबै तऽ फेर अहाँके गोर के जातो अहाँके सेवा पानी के आ करत सब दिन बुझलियै सब दिन गोरे जतैत रहबै हाँ। तऽ फेर एना दिन जाय वाला छी से नहि अहाँ की सोचू। जाने गेलियै कि अहाँ के किया नहि जे छै से पठबै छहक नौकरी ला आ सार नौकरी की करत नौकरी लगा देने छलियै तऽ नौकरी आहा हा हा आहा हा हा नीक लगे है बड़ नीक हमरो ये बड़ा अच्छा लगैत रहे है सेवा पानी जहाँ करै छी नीक लगे है काम काज में मन नहीं लगे बुझलियै मन करे अबै लगे हरदम रही लेकिन हँ हँ तोरा तऽ नीक लगबे करतौ तोरा तऽ नीक लगतौ बड्ड नीक लगै छौ बौआ रे बड्ड नीक लगै छौ तऽ की भऽ गेलै हमरे ने घर वाली है बौगी झाड़ा फिरतौ ने तऽ पैर छुअ करियै ले बाप छ तऽ बाप जकाँ बोला न एहन ओहन अखन सब तऽ बोलऽ बापे जाइ। जकाँ बजलियौ हँ बुझली ने कसाई जकाँ जे बाजऽ लगबौ देखियौ तऽ बहु नहि रहतौ संगमे बापके कमाइ पर साथ फुटानी करै छै रे बापके कमाइ पर तऽ अते आँय? सम्पत्ति हेबे तऽ कथी लए कमा खटा कथी लए कमा खटा हो कथी लए कमेबै हाँ। हैं? रे ओ सम्पत्ति हमर नहि छै हमर बापके अर्जल छलैए हँ हाँ हम एकोटा नहि बेचलियै तऽ तू बेच बेच कऽ खेमे र ओ जमाना गेलै ओ जमाना आ इहो गेलै। सम्पत्ति हमर बापके हम बेच बेच खेबै बुझलक हमरो बेटा होतै ओहो कहतै हमर बापके बेच बेच भेलै के की अरे, बाबू एना जे मौग मेहरा बनल जा रहल छै ई नीक लगै छौ र आँय जे पूरा गाममे लोक हमरा चलऽ नहि दैया आँय जे की करबे तू रे जिंदगी अहिना नहि कटतौ गाँव के हम ठिका ले ओना आँय अखन कनिया बड्ड मानै छौ बुझली ने एहि दुआरे बापवला रुपैआ जेबीमे रहै छौ अरे एकटा नौकरी लगा देलियौ बहनोइके कहि कऽ लगा देने छलहुँ ने हैं सेहो नौकरी तू छोड़ि कऽ चलि एली की करू 8 बजे ड्यूटी पर कहै छलै जाय से नहि होइ छलै 8 बजे ओ जे पैकिंग करै लए दै छलहुँ हँ तोरा ओहिपर जे फोटो चिपकल रहै छलै ताहिमे तोहर बोह नजर अबै छलौ हँ सएह बात छै ने हँ तऽ की हम बहू के छोड़ै लए नहि फोटो चाहै छी छलै बुझलक? दोसर के सुनू ने बाबू ठीके कहै छथिन नहि कमाबै तऽ फेर कहीं बाबू मरि जेथिन तकरा बाद की होतै बाबू ए। छथिन तऽ कहुना कहुना मरि अहूँ नहि जेबै बुढ़बा के बात कनिया नहि गेली। मरि नहि जेबै बहुत जल्दी मरऽ वाला छी देख दुखसँ मरनाइ अलग छै बुझला आ तानासँ मरनाइ ओ अलग छै बुझलक ने हमरा बीमारी नहि भेलै जे मरि जायब लेकिन लोक सबके जे ताना तू सुनै की छै चाहै छ सुन आँय? आहो देखा घर वाली लग नहि रहबै नेंगरा के पुतोह देखलक ओकर बेटा भरि साल कलकत्ता रहलै हँ ओकर बहू की भेलै की भेलै दोसरा जोरे फरार भऽ गेलै देखला कि नहि रे बहूके कमी छै बहुए के सुन। बहू लग रहबै ने ए, एहन ओहन नहि होतै एहन ओहन नहि हेतै जब मौगीके भागऽके रहतै ने तऽ तू बगलोमे रहबी ने बगलमे तऽ कोन दऽ कऽ निकलि जेतौ ने ए, सुना दा कस के कहि सुना दा कऽ सुना दहक हम काम काज करे वाला कनिया। नहि छियै बुझला कि नहि तोरा तऽ हम बड्ड नीक बुझै छलियह हैं? बाबू जबरदस्ती सब काज ई करै छथिन तऽ हम की कऽ सकै छी तो तू तऽ पढ़ल लिखल लोक कहै छै कि बेटा जखन बुढ़िया लगा ने तऽ ओकरा कन्हा पर जिम्मेदारीके जुआ धऽ दियौ अपने सुधरि जाइ छै इएह सोचि कऽ तोरा संग बेटाके बियाह केने छलियै बाप पहिले साहेब, एते उपदेश ऐ, देने चुप छह। चुप आँय? तोरा बाप से एकोटा दहेजो नहि लै छलियै बाबू एहिमे हमर कोन गलती छै हम हिनका समझेबे करै छियै नहि मानै छथिन तऽ हम की करियै नहि मानै छ नहि मानै छ ला झाड़ू पकड़ा देखा देखा मन बढ़ू चढ़ू करबाबे झाड़ू पकड़ा आ सात झाड़ू मारा एकरा सात झाड़ू ए हमरा ई मारि सके हन बुझल ने हमरा सात नहि झाड़ू मारि मारा सुनू ने ई नौबत अभी नहि दियौ ठीक है आँय? बाबू कहै छै ई एकटा बेटा छी अहाँ नहि कमेबै तऽ बाबू मरि जेतै तऽ ओकर क्रियाक्रम केना करू पाइ रहत तऽ ने करू कोन मुँहसँ हम हम कोन मुँहसँ दमाद जी के कोनो कहबै दोसर- नौकरी के लेल हैं? एक बेर आरो कहथुन ने बाबू लगा दिअ ला। सुना। कोनो मुँह लाज होइया कहै आब ज्यादा टेंशन नहि लो बुझलक हम जे फैक्ट्रीमे एकरा नौकरी लगेने छलै हँ कहलकै अखन पैकिंगवला काज सीख लो मैनेजरके पोस्ट जे छै किछु दिनमे रिटायर हुअ वला छै से पोस्ट दिया देबै एहि फैक्ट्रीके मैनेजर भऽ जेतै रहए पढ़ल अहाँ तऽ लिखल पढ़ल छै। लिखल छी आँय? मूर्ख आदमी जे रहै छै सब तऽ कमाइ छै। पैकिंग पर जे फोटो रहै छलै ताहिमे जे है मौगी नजर अबै ओ छलै आब ज्यादा बेइज्जती नहि करब बुझल नहि करऽ। आब हम बुझि गेलियै कि सब चीज रुपैए है। बात करब, बात करब जीजाजी से, बुझल? हम जे नौकरी करबे तऽ ठीक छौ आ नहि एहन करू कनिया ने, के लिए नहि। आ जो जो निकल घर से नहि जो होइ छै तऽ हमरा संगे संगे लऽ चलू। सेहो कर हँ रौ। नहीं नहीं, अहाँके नहि लऽ जायब, अहाँ इहे रहू। नहीं नहीं, सेहो कर कनिया ठीके, यदि मौगी बिना नहीं मोन लगे छौ तऽ तू संगे लेने जो। नहीं तऽ फेर भागल भागल 15 ही दिन में चलि अयथिन तऽ की करथिन? कर्जा है। लऽ लऽ के भाड़ा दैत रहथिन। कपड़ा उपड़ा साफ कर लू, काल्हि निकले छी। ठीक। तू बात कर, बात बात कर। करियौ। हाँ चल। आब नौकरी से भागि के नहीं ने अभी। हम ओ संगे घरो वाली रहबै के आब लऽ बाबू। जेबै, कहै छह तऽ ककरो कनियो के लऽ जेबै, साथे रहबै, काम करबै। अब जाओ, चल।